एक बेर फिर से स्वागत है यहाँ सब मिथिलांचलवासी के अपन चैनल या अपन पेज मिथिलावासी पर। तो जयनगर, मधुबनी, दरभंगा एवं आसपास के निवासी के लेल एक विशेष खबर लऽ कऽ अपने सबके बीच आयल छी। आ खबर पर जाय से पहिले अहाँ सबसँ निवेदन करब कि जँ अहाँ सब पेज पर या चैनल पर नया छी, यूट्यूब पर छी तऽ सब्सक्राइब करी आ फेसबुक पर छी तऽ पेज के फॉलो करी। तो बता दी कि जयनगर, मधुबनी, दरभंगा का एवं आसपास के निवासी के लेल एकटा नीक एकटा बेजाय खबर है। नीक ई कि हम सफर एक्सप्रेस जयनगर से प्रारंभ भऽ गेल अछि कि अहाँ सबके जानकारी हैत। आ बेजाय ई कि जयनगर से खुलऽ वाला शहीद एवं सरजुग जमुना एक्सप्रेस आब दिल्ली भऽ कऽ नहि जायत। जे केओ एहिसँ दिल्ली जाइ छलै ओकरा लेल बुरी बेजाय खबर है, किएक तऽ आब ई नया रूटसँ चलत से अहाँके सामने वेयर is my train के रूट के हिसाब से अहाँ देख सकै छी। अपनो मोबाइलमे सर्च कऽ सकै छी कि कोन कोन रूटसँ चलत। एक बेर देख सकै छी कोन कोन रूटसँ जायत। रुड़की, लक्सर, नजीराबाद, कंठ, मुरादाबाद, रामपुर जंक्शन, बरेली। एहिमे दिल्ली नजर नहि आओत। हाँ, लखनऊ चारबाग तऽ जायत लेकिन लखनऊ नहि जायत। एहि रूटसँ गाड़ी आब चलि रहल है। आ ई हम सफर एक्सप्रेस जे बहुत बढ़िआँ नीक गाड़ी है, इहो अमृतसर तक जाइए लेकिन ई दिल्ली होइत जायत। ई बढ़िआँ खबर है आ बढ़िआँ गाड़ी है सबके लेल। गाड़ीके बुकिंग जे है से पहिले नहि खुलैए। आ एहि प्रकारसँ विशेष विशेष जानकारी लऽ कऽ अपने सबके बीच अबैत रहै छी। जेनाकि अहाँके ज्ञात हैत अपन भाषा मैथिलीमे या किछु वीडियो हिन्दीमे सेहो। तऽ हमरा संग बनल रहैके लेल हमरा पेज पर फेसबुक पर देख रहल छी तऽ हमसब छी मिथिलावासी पेजके फॉलो करू या यूट्यूब पर छी तऽ मिथिलावासी चैनलके सब्सक्राइब करी। एहि प्रकारसँ विविध प्रकारके जानकारी लऽ कऽ अपने सबक बीच अबैत रहै छी। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली। हमरा प्रसाद दिया रहे अथी लेला।